ठेकेदार से लऽ कऽ I S staff government जे ई से लऽ कऽ एस डी ओ तक पूरा घोटाला गेल छै। ई रोड सब सब टूटल छै। वर्तमान ते एकर संवेदन छै, उनकर जा रहल छै, जल्द से जल्द मेंटेनेंस करू। ई हम अपन क्षेत्र में काम करलियै, विभिन्न जगह पुलिया बना रहल छी। ती अहाँ एहने पुलिया बना रहल छियै ती तैयो अहाँ अपन जे साहब के पुछलियै नहि बनै छै। कोनो नेता, विधायक, सांसद पाइ छै, ई फंड नहि बनै छै। हम अहाँ चंदा दै छियै, हम अहाँ सेस दै छियै या कर दै छियै, तहने हमरा क्षेत्रमे विकास होइ छै। तऽ विकास राधा मिश्रा और अहाँ सब देख रहल छी मिथिला के बात न्यूज चैनल। बता दिए एखन मधुबनी जिला के खजौली ब्लॉक के खजौली गाँव और खजौली पंचायत में छी। बता दी कोसी प्रोजेक्ट के पुलिया बनल यऽ। ई पुलिया के कोसी के खासा छोट छोट बनले, आदमी के, किसान के जल प्रवाह, खेत में जल ले ओहि दुआरे ई पुल बनल छै। लेकिन बता दी सबटा डिवीजन के पुलिया और तहन जे साहब के फोन करै छियै तऽ कोनो रिस्पॉन्स नहि लै छै किछो। एतऽ के ग्रामीण के दलाल हुनका साथ मिलल यऽ, ठेकेदार, हुनका ई देन छै कि 6 महीना अप्रैल में ई पुल बनि कऽ तैयार भेलै और अप्रैल के कनि साथमे एतऽ ई पुल अप्रैल के पूरा पुल छै। ई पुल अप्रैल के पुल चढ़ते रहै छै, ललमुनिये बालू मिलल हेतै आओर कोनो बालू तऽ एहिमे चांस नहि छै। ई पुलके हाल देखबै, 6 महीना नहि भेल हेतै, अप्रैलमे बनल छै और एखन जुलाई चलै छै, तऽ अहाँ देख लेबै 2 से 3 महीना ई पुल छै और ई पुल पूरा टूटि गेलै। और एतबी नहि, अप्रैलमे पुल बनलै, ओहिके बाद एतऽ मेंटेनेंसके काम सेहो भऽ गेलै। एतहिए टूटल छलै, टूटल छलै एतऽ, तहन एतऽ तऽ मेंटेनेंस केलखिन। कोनो गाड़ी आयल हेतै, छोट या भारी, से तोड़ि देलकै। बता दी अन्दरमे माटिए पड़ल छै, नहि जेसीबी या कोनो अन्य काम नहि केने छथिन। एतऽ ठिकेदार छथि, ओ अपन बोर्ड नहि लेने छथिन। जतेक जे राशि तऽ बनेने छथिन, ओ राशि नहि पर लिखल छथिन। लगभग 12-14 लाख के कम राशि तऽ ई नहि बनल हेतै। लेकिन तहन बात करी तऽ ई जल लए पुल बनलै, लेकिन ई नहर के जे खाता एहिमे पानि नजरि नहि पड़ैत हेतै। ई पूरा जंगल से भरल छै। एतऽ साफ सफाइ के करै छथि? एतऽ ठिकेदार या ते कोसी प्रोजेक्ट स्टाफ छथिन, ते एतऽ कार्यरत छथिन, हुनका नजरि नहि पड़ै छै कि पानि एतऽ आबै छै, ई डैमेज छै। अपन ऊपर पदाधिकारी, एसडीओ या जे या अन्य के सूचित करिए। माननीय जल संसाधन मंत्री विजय कुमार चौधरी जी, अपने समस्तीपुर से जीतल विधायक छी और एखन जल संसाधन मंत्री छी, अहाँके ध्यान नहि जाय एहि प्रति? सब दिन घोटाला के पाइ छै ई बनै छै। कोनो नेता, विधायक, सांसद पाइ छै, ई फंड नहि बनै छै। हम अहाँ चंदा दै छियै, हम अहाँ सेस दै छियै या कर दै छियै, तहने हमरा क्षेत्रमे विकास होइ छै। तऽ विकास एहने होइ छै कि 2-3 महीनामे पुलिया बनै छै और टूटि कऽ नष्ट भऽ जाइ छै। सो ग्रामीण क्षेत्र बात करबनि। की नाम भेल अहाँके? दिनेश कुमार सिंह। जी, एहन पुलिया के देन अहाँ सब किया कऽ देलियै कि 2 महीना बनलै, अहाँ सब तोड़ि देलियै पूरा? हमसब जनता किया तो गाड़ी घोड़ा चलै छै, बनबैते वएह छै। ठिकेदार पूरा घोटाला करै छै तऽ वएहके टूटै छै। वएह कारण 2 महीना 3 महीनाके अन्दरमे पुला टूटि गेलै। रिपेयरिंग भेलै आ फेर टूटि गेलै। आ तोरमे देखियौ की स्थिति छै अभीके। आ एतऽ ठिकेदार से लऽ कऽ I S staff government जे ई से लऽ कऽ एस डी ओ तक पूरा घोटाला केने छै। मतलब अहाँ आरोप लगा रहल छियै सीधे एसडीओ, जे सरकारी आदमी पर ओहो घोटाला मे हुनके हाथे छै, तब आइ ई कारण भेलै। नहि तऽ ठिकेदार बगैर टाइट रहतै तऽ ई कारण हेतै? चेक हेतै तऽ स्टाफो पूरा वएह छै। नहर खोदक चाही जमीन लेवल पर, देखै छियै खोदि देने पूरा जनताके पूरा जमीन बर्बाद कऽ देलकै। नहि नहरमे पानि आबि रहल छै। अगर टूटैसँ पहिले दू जेसीबी लऽ कऽ दू बकेट मारि देलक, फेर टूटि गेल। हमसब खबर भी केलियै, ओहि नहर टूटि गेल छै, अभी तक पानि नहि एलै हमरा सबके नहरमे। हम तऽ ना सुनलियै तऽ एतऽ जे ई साहेब बाबा रोज आबै छथिन क्षेत्र, एतऽ कार्यरत स्टाफ छै, हुनकासँ बात केलियनि तऽ हुनका कहनाम छलै जे ई साहेब रोज एतऽ आबै छथिन। अइया कोइ नहि आबै छथिन, अइया कोइ नहि आबै छथिन। रोडे रोडे निकलि जाइ छथिन, अइया कोइ नहि आबै छथिन। आइ 2 साल भऽ गेलै नहर सबके कोड़ेला, लेकिन एन्नीके किसानके कहियो नहि फायदा भेलै। खाली कोड़ते चलो आ बर्बाद करते चलो जमीन को, आ पानी यहाँ आने नहीं देता है आ नहीं आने देता है। कहियो नहि पानी अबै छै, बुझलियै ने? आ एकरा 2 महीना नहि भेलै आ रोडके देख लियौ तहसीलनामा की हाल है, केना ई गाड़ी घोड़ा चलतै एहि पर? ई कोसी प्रोजेक्ट एते नहर बनल छै, ओते फायदा होइया अहाँ सब? नहि, कोनो फायदा नहि, कोनो फायदा नहि। देखै छियै न, खेत से गहींर है नहर, एहिमे पानि चढ़तै केना कऽ? स्टूडियो साहबके देखबियौ जे पानि चढ़ा कऽ देखा देथिन। देखियौ, पहिले चढ़ा कऽ देखा देथिन जे पानि खेत से जैसे गहींर छै नहर, तऽ ओहिमे पानि चढ़तै केना कऽ ऊपरमे? कहियो नहि पानि एलै आ नहि पानि एबे केलैया। कहियो पानि नहि आयल? नहि, कहियो पानि नहि एलै एम्हर, कहियो नहि। किसान तड़प रहलै, कहियो पानि नहि एलै। तऽ एते अहाँ जे जनप्रतिनिधि छथि, विधायक जी छथि या मुखिया जी छथि, ई सब एहि प्रति आवाज नहि उठबै? नहि नहि, कोई नहि देखे वाला देखै वाला नहि है। कोई देखेला नहीं अबै। भऽ रहल छै। हँ, पूरा पूरा देखियौ। तहिया ई नहर बनले, अपने ग्रामीण छियै तते, किसानो छी शायद? हँ, किसान छी। तऽ नहर बनले ओहि अनुमान नहि लेती हमरा खेत में पानि जेतै कि नहि? हँ, तऽ हमरा सब कहलाके बादमे कहै छै, अहाँ सब बात मानै छै? जे ओहि इंजीनियर कहै छै से करै छै। आँय, देख लियौ खेत से, देखियौ बाबा, देखियौ खेत से, देखियौ एहि बाटे पानि औतै? देखियौ, जंगल भरल छै। खेत से नीचा जे छै से देख लियौ, जैसे नहर छै, ओहिमे पानि चढ़तै? आँय। बाढ़ि आबि रहल छै और विभिन्न जगह पानि जाइ छै और किछो सामाजिक व्यक्ति छथि हुनको से बातचीत करबै। जानकारी लेबै। तीन नाम भेल अहाँके? हमर नाम भेल सुशील कुमार सिंह। सुशील जी, पूछै चाहब, एते पुल बनलै, अप्रैल में बनल छै। ये ई पुला जो है अप्रैल में बनले है। जो भी स्टाफ यहाँ आया है सब मिल करके घोटाला किया है और ठेकेदार के साथ में मिल करके घोटाला किया है। ये जो पुलिया जो है बिल्कुल डैमेज हो चुका है, टूट चुका है, इसमें कोई लज्जत नहीं है। और 2-3 बार रिपेयर करके भी ये गया है यहाँ से और कई बार स्टाफ लोग आया, उनको कहा गया तो बोला ठीक हो जाएगा, ठीक हो जाएगा, लेकिन अभी तक कोई ठीक नहीं हुआ है। न ये जो है नहर जो नहीं हुआ है कैनाल, इसमें न पानी आने का कोई चांस है न कुछ है। उसको गड्ढा कर दिया है और खेत ऊँचा सा है तो पानी जाएगा कहाँ से। जब हम लोगों ने मना किया था कि इस तरह की कि कैनाल जो है क्यों खुदाई करते हैं, तो वो बोले कि हम लोग इंजीनियर हैं, हम लोग जानते हैं कि आप लोग जानते हैं। तो हम लोग जो है चुप हो ई बात गए। यही साहब। हाँ हाँ, यहाँ जो भी स्टाफ आते थे बोलते थे हम लोग को देखना है ना, आप लोग को क्या मालूम है पानी। देख रेख पप्पू झा है। पप्पू झा जी। हाँ, ये भी है। देखे तोड़े छै, तऽ आबै छथिन देखे वही- तोड़े। यही देख रेख करता है। उनको जो बोलते हैं कि ठेकेदार का नाम बोलिए आप, तो वो नहीं नाम बताता है, कहता है कि मुझे मालूम नहीं है। सब कारण उसी का है। जिस समय नहीं हम लोग नहर खोद पैसा के लिए नहीं खोदने दे रहे थे, वो बोला एसडीओ के पास जाइए वहाँ मिल जाएगा, ऐसा करके नहर खोद दिया। हम लोग का पेमेंट भी नहीं हुआ, अभी 100 किसान को पेमेंट नहीं हुआ है। मतलब ई जमीन लेल छै, सब भुगतान एखन तक नहीं अभी तक भेल। नहीं हुआ है कुछ। उम्मीद छै उपाय मिलते कि नहीं? वो अब हम लोग दरभंगा जाते हैं, बोला कि दरभंगा जाओ, एसडीओ यहाँ का। दरभंगा गए, वहाँ बोला केस करो। हम लोग सब करीब 100 किसान गए थे, सब लोग वहाँ से घूम के आ गए। बोला है केस करो, तारीख ढो यहाँ पे, उसके बाद पेमेंट मिलेगा। अब हम लोग कहाँ दरभंगा दौड़े, यहाँ यहाँ मधुबनी दौड़े, कहाँ कहाँ दौड़े। बता दी, यहाँ सबसे बड़का बात छै किसान के जमीन के बर्बाद भेलै ते भेलै, ओहिके बाद पाइ लए जे दोषी पर जते पाइ होइ छै ओ पाइ लै लए अपन जमीन के मुआवजा लै लए हुनका दौड़बै छथिन एस डी ओ या जे ई विभिन्न जगह। पहिने तथा सप्ताह आउ, सप्ताह से सतरी आउ, सतरी से दरभंगा आउ, पता नहि उपाय मिलते कि नहि मिलते, ई तऽ असंभव यऽ। लेकिन माननीय विधायक जी, अहाँ क्षेत्र यऽ एते विधायक प्रत्याशी बीजेपी के लगातार अहाँ जीत रहल छी, क्षेत्र में काम कऽ रहल छी, लेकिन ई पुलिया खजौली विधानसभा के खजौली पंचायत में यऽ और अहीं क्षेत्र में पड़ैया और अहीं कहने सीमेंट में कि हम अपन क्षेत्र में काम करलियै, विभिन्न जगह पुलिया बना रहल छी। की अहाँ एहने पुलिया बना रहल छियै की? तैयो अहाँ अपन जे हिसाबसँ पुछलियनि कि तनौली ते पुलिया बनलै और एखन 2 महीना से पुलिया डैमेज छै, मेंटेनेंस केलथिन तेहो टूटि गेलै, तऽ अहाँ पुछलियै कि अपन जे या ठेकेदार छथिन, संवेदन छथिन, हुनका पुछलियै तैयो कि तते राशि तऽ बनलै, तते राशि बनलै तऽ अहाँके पता हैत, लेकिन बोर्डो नहि लागल छै। बोर्ड तऽ से तऽ होइ छै 6 महीना पहिने या तहिया काम चालू तऽ ओहिया बोर्ड राशि संवेदन के मोबाइल नंबर नाम ताम और राशि। सबसे बड़का बात छै कि तते राशि तऽ बनि रहल छै और मेंटेनेंस राशि तते छै, तेहोमे बतायल जेतै। एतऽ युवो सब छथिन, हुनकर बात। की नाम भेल अहाँके? संजीत कुमार। जी संजीत जी, अपने ग्रामीण छियै एतऽ? जी। गाँवेमे रहैत हेबै? जी, गाँवेमे रहै। सर, तहिया ई पुलिया बनलै, पढ़ल लिखल छियै, ओहिया एलियै पता तऽ तते राशि तऽ ई बनल छै और संवेदन ते छथिन हमर क्षेत्रमे काम के करै छथिन। हम हिनकासँ पुछबो केलियै तऽ ई बतौलनि कि हिनके अहाँके कोन मतलब अछि। ए ई बात के कहलक? ई पप्पू कुमार जी हमरा कहलक। पप्पू कुमार जी के नाम सब तऽ मुतौती छथिन। पप्पू के मतलब जे है से नहरके देखभाल करै छै। अच्छा। ओ ठेकेदारो छै। जब हम जमीनमे जे नहर खुनेलै तऽ हमरा कम जाइ छलै, हम हुनका मना केलियै तऽ हमरा 144 लगाके S D O S D M बजा लेलकै, कोर्ट से हमरा केस कऽ देलकै। जब ओ कहलकै नहर खुना गेलै तऽ हम कहि देलियै हँ, तऽ ओ केस खतम कऽ देलकै ओहिसँ। आ ताहिके बाद आवाज उठेलियै तऽ अभी नहरमे पानि छोड़ैके लेल जाइ छियै पप्पूके कहै लए तऽ कहै कि पैसा देबही तब नहरमे पानि खोलबो। मतलब पप्पू जी पाइ मानै छै, कोनो प्रूफ या हुनका ऊपर अहाँ आरोप लगा रहल छियै? जी। मामला कि पाइ लऽ तहन तोहर पानि देबौ, जी। तऽ ई आरोप भेलै पप्पू जी के ऊपर, अहाँ कोनो जी, प्रूफ जी। यऽ? प्रूफ तऽ नहि छै रिकॉर्डिंगमे कुछो, लेकिन जब हम पूछै लए जाइ छियै तऽ कहै कि खर्च बर्च दहऽ तऽ हम पानि खोलि देबऽ। ई बात होइ छै। जी। ई कतऽ सही छै गलत छै ई तऽ हम कन्फर्म नहि छी। हिनते मुझे सुनना पप्पू जी कहि रहल छथिन कि पाइ देबहिन तहन पानि मिलतौ। ये हिनते जमीन और हिनते पानि लए पाइ मानै छै, हिनते जमीन बर्बाद भेलै। ये अपन जमीनमे नहर के कोसी खेत पटबै लए कहलखिन चल सबके हेतै मुआवजा तऽ हमरो मिलत, लेकिन बादमे हिनते पानि लए पाइ मानै छै। तऽ ई पानि एतऽ नहि आबि ततऽ जा रहल छै। अहाँके नहरि बनल यऽ दुनू साइड, तऽ ई नहरि वाला पानि ततऽ जाय? नहर एक जगह टूटि गेल छै जे पोखरिमे पानि जा रहल छै। कते दिन से टूटल छै? करीब सर 15-20 दिन से। 15-20 दिन। जाहि समय नहर टूटलै, हल्कामे सुराग बनलै, हम गेलियै देखै लए, तऽ ओहि समयमे हम फोन करबोलियै पप्पू जीके कि यौ नहर टूटि गेल, अभी हल्का सुराग है, जल्दी भेजू अहाँ अपना विभागीयके, नहर बान्हि देतै, क्योंकि पौरे साल वाला हाल नहि फिर भऽ जाय। पौरो साल एहिसँ पहिले टूटि गेलै तऽ इहो साल नहि। मतलब बनै छै टूटि जाइ छै। हँ, आ पौर साल टूटि गेलै तऽ फेर एहि साल रिपेयरिंग केलकै, आ एहिसँ पहिले फिर टूटि गेलै तऽ ओ जे जाकऽ कम्प्लेन केलियै किया आओ तऽ किया ध्यान देतै, कोइ ध्यान नहि देलकै। फेर आइ टूटि गेल छै, ओ पानि जहाँ तहाँ जाइ छै, पानि नहि जतऽ अबैके चाही नहि अबैके चाही। एगो बड़का खद्धा छै जे पोखरि कहै छै, ओ पोखरि पूरा जल जमा भऽ जाइ। हँ, ओते पानि पूरा। चलू शहर जमीन पर जाकर देख लेबै की स्थिति छै। एना बता दी सुनलियै जे ई साहेब जहन फोन करै छियनि, ई सप्ताह डिवीजनमे पड़ैया, लेकिन वर्तमान एतऽ हाल देखबै पूरा टूटल माटि भरल छै। और बता दी एतबी, हमरा बुझाइया तहन ई बनायल गेल छै, ई रोड सब सब टूटल छै। वर्तमान से एकर संवेदन चुनतो जा रहल छै, जल्द से जल्द मेंटेनेंस करू, नहि तऽ अहाँके अलविदा लै छी। फेर मिलै छी दोसर क्षेत्र, दोसर रचना सब पर। धन्यवाद।